अहाँ सोचैत हेबै कि अगरबत्ती किया देखा रहल छै, हम पगला गेलियनि की? पगला नहि गेलियै हन। ओ सेठ दीवानाके प्रमोशन करिके हन ने मैथिली गीत और डीजे मुकेश शर्मा जी हुनकर अगरबत्ती देखा रहल छी। हे भगवान, हुनका दुनूके आत्माके शान्ति दिह, एहिके लिए दिह। बिना पैसाके प्रमोशन ने कऽ देलकै, तैँ लए कऽ अगरबत्ती देखाबै छै। ओम जय जगदीश हरे, डीजे मुकेश हरे, मैथिली गीत हरे, बिना पैसाके प्रमोशन हरे। हमरा बड़ मजा आबि गेल। सेठ दीवाना तऽ मजे मजेमे आ बिना पैसाके प्रमोशन भऽ गेल। सेठ दीवाना, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद यऽ जे अहाँ सब एहन एहन वीडियो बना कऽ यूट्यूब पर डालि देलियै आ बहुत व्यू मिल रहल छै। तनी चश्मा पिन्हने छी, तकर बाद बोलै छी। एनामे स्मार्ट नहि देखाइ देबै। आब हमरो आरके कहि देल करियौ कमेंटमे कि भाई हीरो बनैवला चेहरा यऽ, थोड़ा कहि देल करियौ कि कहीँमे की जाइ छै। हँ, कैमरा वाला ओने नहि, थोड़ा हमरा मुँह पर डाला, बेकार आदमी भए गेलै, कैमरा पर रखैके नहि छै आबसँ। तऽ हमरा इएह कहैके मतलब छै जे बढ़िआँसँ प्रमोशन कऽ रहल छियै, हम बहुत खुश छियै। बिना पैसाके एकदम जा रहल छै। लेकिन एगो बात कहू, आओर कतेक गन्दा गन्दा गाना आबै छै, ककरो मतलब दिमाग नहि जाइए मैथिली एक्सप्रेस पर गन्दा जाइ छै तैयो। अच्छा एगो बात कहू, काल्हि खुना एगो गाना रिलीज केलियै हम, अथीवला की कहै छै ओकरा, एक मिनट रुकू ने, भूलि गेलियै तनी, अथीवला गाना है, एक मिनट हम बतबै छी, बतबै छी एक मिनट, अहाँ सब बर्दाश्त करू। आओर अहाँ सबके सबसँ पहिले श्रोतागण जतेक छै सबके हम प्रणाम कऽ रहल छी, पैर छू कऽ हाथ जोड़ि कऽ। तऽ हँ, हमर एगो एल्बम रहै, हे देखियौ, हे देखियौ, एक मिनट, ठीक है, ई एल्बम छै, एल्बमके नाम छियै गाछी लऽ गेलियौ पूरा घुमेलियौ, सौँसे खेत खलिहान जे घुमबैके छै से गाना छै घुमबैवला। ई गन्दा भेलै भाय, अहीं सब बताउ तऽ। हँ, एतेक नीक गाना लोक गलत कमेंट करै छै। अगरबत्ती जय हो, भगवान करे अहाँके दुनूके आत्माके शान्ति दिअ, नीक हुए। हे बच्चे लोग हँसो मत, हँसै छै अहाँ सबके बात सुनिकऽ। चलू ठीक छै, आब दोबारा हम रखै छी। आ पहिले हमरा मैथिली एक्सप्रेस चैनलके सब्सक्राइब करू और बेल घंटीके टन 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 दबाबू, अच्छा लगतै हमरो, सबसँ पहिले अहाँ सब लग पहुँचत। और आगे कोनो भी चीज हम और भी बोलैवला छी, बादमे बोलब, अभी एतना डालै छी, ठीक ने? ओके, धन्यवाद।